जीतेगा भाई जीतेगा, आपकी बटन कहाँ दबेगी, आपका नेता कैसा हो, कैसा हो, ओम गिरी चाहे गोला, कतनो गड़बा बाप रे बाप। राहुल राहुल ओम का नारा है चिलम छाप, चिलम छाप, चिलम छाप, चिलम छाप। नहीं दोस्त Bhulla sir, sir have two daughter, त्यसको छोरी मेरो गर्लफ्रेन्ड। भुल्ला सर के माई पेने झुल्ला, भुल्ला सर के माई पेने झुल्ला, भुल्ला सर के माई पेने झुल्ला, झुल्ला। देख कब तक पढ़ रहे कोई दिन। भुल्ला सर के माई पेने झुल्ला, भुल्ला सर के माई पेने झुल्ला। बस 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 बस। कथी लिखने? Bhulla sir, sir have two daughter, इसको छोरी मेरो गर्लफ्रेंड हो, भुल्ला सर के माई पहनते झुल्ला। कथी रे सब ले कोनो काम नहीं दाम नहीं लिखा पड़े छी। हां कथी बोलबा कन सास बहुते हल्ला करी के होमवर्क चेक कर दीजिए। होमवर्क चलो। हां ए कॉपी निकाल ले सबको कॉपी अपन अपन होमवर्क याद ही छी बना के आयल छे। अरे होमवर्क बनेने छी तू सब? ई होमवर्क के बनेले हमहूँ नहि बनेले छी, हमहूँ नहि बनेले आ कथी पढ़ के सुन याद है उहे त हमारे एगो आइडिया खाली बड़बड़ा के कथी आइडिया? मान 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 जे कुछ सुन बढ़िया से सुन ले गेला। सुन सुन बिकचोद वाला में जे कुछ चुपचाप सुन। हम चेक कर दुल का मार तो पहिने पहिने तो कथी करबी सर हैं मुद देते पेंटे में। एगो आइडिया है हमारे सुन। देखिए सर के देखिए अभी हम क्लास से देखिए केना सर के हम बारा बारा ई how दम बहुत आ जे पढ़वला ने ओकरे धोइ छी। सर सर देखिए तो सर बारा देखिए तो सर संगीता मैडम मुझे बारा देखिए तो कहां है कहां है मैडम? सुन तो पढ़ो पढ़ो में तेज मार दूसरा दिन से आ सर कभी की हिम्मत है हैं हीरो बनने की कोशिश नहीं करता। हम सब इसमें बैठा हीरो बनने की कोशिश नहीं। आप कभी कोई हिम्मत मार मार दे। खिड़की देखी थी खिड़की हैं खिड़की में डर है नहीं डर ओए माने निकाल देबो सब फेंक देबो मारा है क्या जी हम खेलबा बुझली है। आप दोसर दिन से कल होमवर्क होमवर्क है मतलब सीधे लगा फेंक देबो और पढ़ा वाला के जाके तो चुपचाप पढ़े बुझले। जस्ता हमार गैंग रहे ने ओइठाम हल्ला नहीं कर चाही। चल चल मैडम बस बस शांत पा रे कत देखले तू सब संगीता मैम के रे? हम त अहाँ के दिन थिएटर में देखने छले मैम संगे की बात थिएटर में सर चुमा चाटी सब करे थिएटर में मास्टर छोड़ दे। रे छा सब कथी भेल बड़ भेल तो बदमाशी रे गुड्डू होमवर्क निकाल जल्दी। होमवर्क लक्ष्य बनाइने कथी रे सर से ना बात करिए। ओए सीधा बा बनेने छी एने रे एने जल्दी आना। या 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 ठारो पहिले कते बढ़िया छली पढ़ में उ छड़ा सब देखै छी पछाड़ी में बैठल उ तीन दूगो बेंच। ए तू सब रुक ना, अकरा पहिले सब कते बढ़िया छल तू पढ़ में खाओ ना ओइ छड़ा सब के संगत मेरे के तो बिगड़ गेल। चल बाबू के नंबर ला जल्दी बोल बाबू के नंबर जल्दी बोल बाबू के नंबर 98 80। 98 80 1 2 3 4 5 6 7 8। हेलो गुड्डू के बाबू बजै छियै? हां हमे छियै। तू गुड्डू आजकल बिगड़ गेल हब साथी सबके संगत में। अहाँ के बजै छी से? हम गुड्डू के सर बजै छियै। कथी बोलियो सर कहू ना। पहिले ठीक छल पर हमें आजकल बहुत बिगड़ गेल की खाली पार्टी साटी करे पड़े साथी सब संगे से एकरा ध्यान देबी कनका बढ़िया से। सब हमने फोन कर दे हम फोन कर की बात है। लो ठीक है समझाइए कि कभी बढ़िया जी का बच्चा है कुछ कहू नहीं। ठीक है हम फोन कर छी अखने। ठीक है बाबू कहने छलियै रुपया कैंपस के लाई पठा देवला। चलो पठा देने होते ना तो वहीं सब के पार्टी कर ले। कितना पठेलकू 10,000। तो ताई बड़के पार्टी होते पार्टी करना कोनो पढ़ते पढ़ते तब पढ़ाई खत्म भेल लेकिन बुद्धि खत्म भ गेलै। ए जय जय होते चलू ना कोनो बुद्धि रे ए आई जे सब हो ई पार्टी सब बाबू के कृपा होगी रे। अगर बाबू के नाम पर सब के केस के जयकारा लगा दे था। घरवा के बाल बच्चा के जय, घरवा के जय, घरवा के समस्त परिवार के जय। भगलो जयकारा नहीं भानु के बाल बच्चा की जय, भानु की क्रश की जय। अरे बाकी आओ नहीं बाकी घरवा माई के जय। ए बड़ टेंशन में बोलू कथी के टेंशन रे? मुझे भाई गेलिए के भाई गेलू रे? जना गर्लफ्रेंड भाई गेलू बुझाए। ए गर्लफ्रेंड भागते अलग के टेंशन गर्लफ्रेंड के माई भाई गेलिए। ओ तो गर्लफ्रेंडो के माई भागलो तो टेंशन भगलू रे। अच्छा केकरा जोरे भगलू से? एकदम गद चले के एकरा बाप जोरे भाग गेलिए। हमरा था मालूम ही नहीं एकरा बाप जोरे भगलू। वही जर तोर बाबू ना जीप सब लके जाय छले उ कहै छले बाबा धाम जाय छी। सुने मालूम कोन हमरा कथि कहल को जाय छो गाड़ी सजेबो आगे गाड़ी सजा के हमरे सजा के लके भाग गेलो। की बोले भाई जवाने मार हुए के थप्पड़ सुन। हां का का हमरा चलो बना। हां अरे आ डोम नहीं चलो अनार बत्ती तुमरी तोर डोम कट गेलो केरा तोर गेलो केरा तोर गेलो छौरा कति भ गेल लकवा लकवा अनार कत ए रोक रोक तोर तोर माई भगलो कहि ना। हां जा तोर गर्लफ्रेंड के माई भगलो हां तै के गम में आ तोर बाप भगलो तै के खुशी में। हां का झूमै छी हां ओकरा दूगो भ गेलै आ त दू दू गो माई भगलो कभी माई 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 स्क्वायर कथि आयल रे एकरा बी स्क्वायर नहीं रे। बी स्क्वायर साई भगलो माई स्क्वायर एम स्क्वायर। हां अब चल डांस कर चल चल झूम ले छी। नशा चढ़ल बा तोहरा का बाद काहे फोन आ गेल रुक बाबू फोन चाची से बतिया बाबू गर्लफ्रेंड के फोन आयल सुना देखै छी। हेलो हां बाबूजी वो हमरे बेटा छे कब तक बिगड़ के ले लो। की भेलो बाबूजी हम कहां छी बिगड़ल के कॉल कहां के? तोहर सर छलो फोन केने पहला पढ़ा में कते नीक छले तहिया तू के भैंसी बेच के हम तोरा काठमांडू पठैलियौ आ तो ओते जाके कहीं पढ़ै छै आँय इहे इहे है एहि लए तऽ हम काठमांडू पठेलू आँय आँय ना तो आप बड़का भऽ के बुढ़बा बाबू के कमाबै छी सबके बात सुनाबै छी। नहीं कानून बाबूजी आब हम पक्का पढ़बै पक्का पढ़बै। तो ये ना सर के फोन है तो केना विश्वास नहीं तो पढ़ लिख के हैं। आब नहीं अति फोन पर काम पढ़बै आब। कथी करै छलियै एखन सही कहै तऽ पढ़ै छलियै? नहीं। तब केना विश्वास होतै? आ पक्का हम पढ़बै साँचो तब कहै हम सब एहि बेर नहि निकलल रिजल्ट, हम तोरा बजा लेब जनकपुर खेत में काम करवा के फेर दूगो भैंसी किन लेबो तोरा से। ले फोन राखै छियौ। कौन देख कथी एलु है कौन छी तू तोरा से जरा नहीं बचबो। कथी बोलबे जा तोरा से बात में आके हम चलो ले पर हमर बाबू बहुत हमरा बात कर साहब हम बिगड़ कथी कथी गल कोस तू इस हमरा बिगाड़ देले। ए ये पढ़ तो रही जाता ना पार्टी का टाइम में। हां चल साथे चलै छी आखन बिगाड़ देले अपने से। तोरा से गल ले में आके हम चले ले पड़े अब नहीं पढ़बे त बाबू जनकपुर बजा लेते। कला बजा लेते पढ़बे ने पढ़ी ना पढ़ना कुत्ता रे हमरा कटे चले पड़ो तोरा के चक्कर में हम तब बुझाय भैंसी लोग करने दो। देखी एना कर आप एके गो पाई दोसर कोई जे जानते गांव में सुनते गरीब के बेटा के लिए बाहर पर बिगड़ गेल है नहीं नहीं तो दोसरों को नहीं जल्दी पढ़ अपना अपना सुख के चक्कर में दोसरों के जिनके बर्बाद हो जाते। नहीं नहीं सच्चाई कोनी चीज है नहीं नहीं तोरा खाली मजाक कर रही सब बात। चल रे अब आपसे आपसे कनी आप परीक्षा के बाद परीक्षा है आप बढ़िया से पढ़ी छै परीक्षा दे छै बढ़िया मार्क लगतौ। ठीक अपना सब ने फेल बात अपना सब मार निकाल तो कनी मेहनत करे पड़तो आप और लिख आई रिजल्ट देवी बढ़िया तब ना गार्जियन खुश होते। लगा लगे रिजल्ट आप पढ़ले ने वही बात है तब आप चल आप पढ़ी छै बढ़िया से चल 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 निकाल आप निकाल निकाल आप पढ़े के आगू सब छोड़ दिए के बढ़िया से बुझले कि नहीं? चल छोड़ दे तब पढ़ चल। बढ़िया के एग्जाम लिख के आई के अपन मम्मी को आके बढ़िया से का रिजल्ट दिया अपना सबके टॉप पर आवे के प्रिपरेशन कर लिया सब ने आइबे लिख देबो के फाइव दे कॉपी आ डॉट फेंक दे। अरे तू सब आया था जल्दी कॉलेज ले वही का आशीर्वाद है हमरो भगल सर है। हां तो सब कॉलेज ले संगीता मैडम के याद क क के लिख ले लिए सर चल अपना सर लिख ले लिया। ठीक है ठीक है आशीर्वाद है सर। ठीक है ठीक है बड़का सर भग गेलै सर भग गेलै जाइ छै रे तू बाबा सब तो सब सुन सर से क्या बात करेगी सर सुनो ना कौन सर संगीता मैडम के हमारे तरफ से नमस्कार दे सबक नमस्कार देवी जोर न रे तू सब पास त भजे बिना तू सब पूरा ला हाइड्रोलिक अंगूठी hydraulic activity of a soil is a measure of the soil ability to activity of a soil is a measure of the soil ability to transfer रे छड़ा के पढ़ले छे रिजल्ट चले लो। हां हां कथी अभी तो हमर दे तोहर ए लो हमरा से कथी नहीं मालूम हो कथी हमर बी एलो छड़ा के बी प्लस एलो छड़ा के डी प्लस एलो हमरा देखा जी बोल छी सी प्लस सबके बढ़िया ले। हां सी प्लस ले सबके बढ़िया ले। आप अपना घरे खबर करै छी ले जाइ छी। आप एने एने पढ़बी ना, एने पढ़बी ना, सीधा है क्या ये ए प्लस ए बे कर गार्जियन को सौ के बाबू का फोन कर। या गुजरू के my ये भोरे भोरे भूख लागल, खाना बना दियो ना। पर से होते मुई देखे काम धंधा है होते भोरे भोरे काम खाना बना दै छियै। सही बात तो कहे है, अपन भूख त चूल्हा फूक आ साँझ के भूख त माथा दुख। मोर सैया बड़ चतुराय, चूल्ही के आगे मुंह फहराय। गुड्डू इतना आए तो देखै छियौ तोरा, हमर बेटा के आबत है काम काम धंधा करे के। हाँ गुड्डू बेटा के। हाँ बेटा। हेलो। हाँ हाँ बाबूजी, गोर लगै छी। हाँ खुश रह, खुश रह। एगो खुशखबरी दिए चाहै छी। ओहि दिन अहाँ हमरा बहुते बात करने छलियै, दिल पर लागि गेलै। ताहिके बाद बहुते पढ़लियै, कनिका दिन पहिने बोर्ड एग्जाम चली भेल कि ने, ताहिके रिजल्ट अयलै, पास हो गेलियै, ए अयलै। नहीं यही ला तो कहै छलहुँ, नीक जाकऽ पढ़, आरो में नीक नंबर, नीक जाकऽ पढ़िए। ये गुड्डू के my हम बेटा के बेटा फर्स्ट मारलक फेर एग्जाम में। कहिया कहै छै जे बेटा के पठाओ, ये बेटा नीक जाकऽ पढ़िए, ओते राखै छियौ। फर्स्ट भेलै बेटा? हाँ फर्स्ट भेलै। अहाँ सब कमेंट करब जे केहन लागल वीडियो, आ मन होय तऽ शेयरो कऽ देब। जिने अहाँ सब अपन बेटा के बाहर पठाबै छी पढ़े लागी, तो ओकरा पर नजर रखियौ। अहाँ अपने काम में व्यस्त नहीं भऽ जाए, नजर रखने रहबै तो ओहो अपन बेटा सब बुझतै से हमर बाबू एना एना कऽ पढ़बै छै, एना ओहो सब बुझतै से हम आब पढ़ऽ पड़लै। एही आधार, एही कहानी पर ई आधारित वीडियो छलै। देखै छियै कोरोना के समय में घर बैसल मंगाओ www.chitwashop.com से, लिंक डिस्क्रिप्शन में जाइ छै, एक बेर जरूर चेक करब। ई अपने जनकपुर के चितवा शॉप छै, एक बेर मौका दियौ ओकरा सेवा के, बहुत बढ़िया सेवा दै छै, तुरंत डिलीवरी कऽ दै छै घरे। बहुत बढ़िया प्रोडक्ट सब रखी छै, अहाँ सबके जेहन वेराइटी के सामान सब चाही तेहन वेराइटी के सामान सब मिलै छै चितवा शॉप।